श्रोता बंधु, कहल गेलै बाबूजी कि जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान। मोल करो तलवार की, परा रहने दो म्यान। श्रोता बंधु, भगवान से मानव के इतनी कामना करना चाहिए कि साईं इतना दीजिए जामे कुटुंब समा, मैं भी भूखा ना रहूं, साधु ना भूखा जाए। मानव के भगवान से इतनी कामना करना चाहिए, भगवान हमरा इतना त दे जे अगर कोई अतिथि हमरा दुआर चलि आवे, हमरा दुआर से भूखल नहीं जाए। श्रोता बंधु, धन के कारण ते बाबूजी अनदुओ बाबा धर्मराज बाबा लग अरदास लगने रहे। भगवान इतना धन दिलकै उदय बाबा के, उदयो बाबा के इतना धन दिलकै जे भगवानी के नाम भूल गेल रहे बाबूजी। श्रोता सज्जन भीन्द्रमा भन बाबू भैया सब। ए श्रोता भगवान यो कहल गेलै कि नहाए धोए क्या हुआ जब मन का मैल न जाए। मीन सदा जल में रहे, धोए तो बास न जाए। नहाए धोए क्या हुआ जब मन का मैल न जाए। मीन सदा जल में रहे, धोए तो बास न जाए। श्रोता बंधु, मछली के देखे हेबै गंगा जी में। श्रोता सज्जन बिंद्री, वही गंगा जी में कतेक मानव जाइ छै आ गंगा जी में स्नान करे छै। कहै छै गंगा जी में स्नान करे छै तऽ पाप सब धुलि जाइ छै। गंगा जी में कहै छै गंगा जी लहने से सब पाप कटि जाइ छै। ललटू जी, वही गंगा जी में मछली रहे छै। अगर वही मछली के निकाल के 100 पानि से धोइ दिए, ओकर गंध जाइ छै। केतनो पानी से किया न मछली के धोइ लिए, लेकिन उ गंध करबे करते। तो नहाए धोए क्या हुआ जब मन का मैल न जाए। धर्म दरबार में बैठले से की फायदा? ध्यान छै जे भैंसो लगबैये ले हेतै, लाइ धूप छै ले छै, अखनी पानिओ दै ले हेतै, छोड़बा हेतै डरामे कि नहि हेतै। एहिसँ बढ़िया कथी ले जेतै? बैठल छौ, लाइधे उपैछाबो पहिले। धर्म दरबार में बैठे के मतलब छै अगर कनिए देर बैठलिए श्रवण लगा के सुनियो। सावधान श्रोतागण सज्जन वीरेंद्र महान, कहता हूं मैं पावन कथा, देकर सुनिए ध्यान। श्रोता बंधु, सावधान श्रोतागण सज्जन वृंद्र महान, कहता हूं मैं पावन कथा, देकर सुनिए ध्यान। श्रोता बंधु, नहाए धोए क्या हुआ जब मन का मैल न जाए। अमीन सदा जल में रहे, धोए तो बास न जाए। श्रोता बंधु, गंगा जी में सब मानव नहबै ले जाइ छै ने? गंगा जी में हरेक मानव जाइ छै। चोरो नहबै ले जाइ छै, इंसानो जाइ छै, बेमानो जाइ छै, शैतानो जाइ छै। कहै छै गंगा जी में नहबै छै, केतनो पाप मानव कए के जाइ छै तऽ पाप गंगा जी में धुलि जाइ छै। ध्यान देबै, कहल गेलैए कि कबीर कुआं एक है। पानी भरे अनेक, बर्तन में ही भेद है, पानी सबका एक। कबीर कुआं एक है, अब पानी भरे अनेक, अब बर्तन में ही भेद है, पानी सबका एक। गंगा जी स्नान करे ले गेल हेबे, गंगा जी में देखे हेबे कते मानव गंगे जी में मल मूत्र कए दै छै, आ कतेक मानव धर्म के गहबर से गंगा जी स्नान जाइ छै, धर्म के नाम से गंगा जी जाइ छै, आ धर्म के नाम से गंगा जी प्रवेश करै छै, धर्म के नाम से गंगा लहबै छै, आ धर्म के नाम से गंगा जल भरि के धर्म के गहबर में राखै छै। जाके रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। जय मानव के भावना जेहन छै, भगवान ओहने दर्शन दै छै। जरूरी नहीं छै जे भगता पान देतै तभे अरदसिया के अरदास पूरा हेतै। अगर अरदसिया वही तन मन धन से अगर धर्म दरबार में अरदास लगा दिए त बिना पान, बिना फूल, बिना बाबूजी भेभूत के ओकर फिरियाद मालिक लै छै। एते एते ध्यान लगेने रहते जे भगवत बाबा ये पान देते, आ बाई चांस जब भगवान पान नहीं दै छै भगवत बाबा, तऽ घुरि के घर जाइ छै तऽ की कहने जाइ छै? गंगापुर के भगता रही, गंगापुर के पनियार रही, आ धर्म के गहबर से अरदास लगा के अरविंद बाबू कोन भगैत रहे, अरदास लगा के दरबार में गेलिए, भगत बाबा नहीं पान उठा के देलकै, नहीं फूल उठा के देलकै। ध्यान देबै, कहल गेलैए कि कहू मामा अनुभव अपना, भक्त हरि भजन जगत सब सपना। एहि संसार में अपना नैन से जे देख रहलिए सब असत छै, सत्य एके गो चीज छै, भगवान के भजन। चाहे रामधुनी हुए, कीर्तन हुए, शिव चर्चा हुए, भगत हुए, जे हुए, भगवान के भजन एक सत्य छै। अपना नजर से जते चीज देख रहलिए सब असत छै। श्रोता बंधु, जय हो, जय हो। कहल गेली है कि झूठा सब संसार है, केहू नहीं अपना मीत, राम नाम को जान ले, जो भज ले सो जीत। झूठा सब संसार है, केहू न अपना मीत, राम नाम को जान ले, जो भज ले सो जीत। जब तक एहि शरीर में बोलता पुरुष छै ने, तब एते कहते ई दुल्हा छियै, उ दादा हेतै, उ जमा हेतै, हे उ ससुर हेतै। एहि शरीर से अगर बोलता पुरुष निकलि जाय, कोई ककरो संग आते गेलै, जकरा एके गो बेटा छै, बाई चांस भगवान अगर ओकर बेटा हरि लेलकै, ओकर बाप ओकरा संग जाइ छै? नहि जाइ छै। अगर एगो दादा के 82 गो किया न पोता हुए, आ सब पोता दुलारे किया न हुए, सब पोता ओहि दादा के किया न माने हुए, लेकिन ओ दादा मरै छै तऽ ओकरा संग पोता नहि जाइ छै। ई नाता बाबूजी जब तक शरीर में बोलता पुरुष छै ने तबे तक ई नाता छै। मानव के साथ दू गो चीज जाइ छै, कर्म और धर्म। श्रोता बंधु, मानव के साथ दुइये गो चीज जाइ छै, एगो कर्म एगो धर्म। कहल गेलै ये बाबूजी, तुलसी साथी विपत्ति के विद्या बिना विवेक, साहस संस्कृत सुत व्रत, राम भरोसे एक। तुलसी साथी विपत्ति के विद्या विनय विवेक। सुख और दुख दोनों भाई छिए बाबूजी। जय मानव के आइ दुख एलै ये, ओकरा आइ नहीं काल्हि सुख जरूर एतै। श्रोता बंधु, विपत्ति के बेर में मानव के धैर्य से काम लेना चाहिए। कहनो विपत्ति राजा हरिश्चंद्र के पड़ गेलै, अपना आप के बिक गेलै, लेकिन सत्य पर रहलै, असत्य नहीं भेलै, तें ओकर नाम अखनी भी जाइ छै। पनियार बाबा कते आइ काल्हि एहि धर्मराज बाबा के अनेको भगत बाबा, अनेको पनियार बाबा अवतार लेलकै ये। जे दुख गुरु ज्योति बाबा के देलकै ये, कनिए टा चूक में गुरु ज्योति बाबा चुकलै। आइ काल्हि के परिवार के एहन दुख जो दए दिए ने, भगैत गबनाइ छोड़ि देतै, कते भगैत में नहीं जायब। सत्य के राह पर चले के लिए कठिन के सामना करे पड़े छै बाबूजी। मानव के एक भरि दिन परिश्रम करे पड़े छै, ओतने टा नहि, भरि दिन जे कमा के लाबलकै लाबलकै, सीधा कीन के लाबलकै वहां पर दुकानदार देबै। भगवान ई नहि कहै छै जे सब आप अपन काम धंधा छोड़ि के हमर भगैते गाबो, हमरे नाम लेबहो तऽ तोर पेट भरि जेतै। एक घड़ी आधो घड़ी आधो में पुनिया, तुलसी संघट साधु के हरेक रोट अपराध। अगर अहाँ के भरि दिन में एके मिनट समय मिललै, जय भगवान के यहाँ पूजै छी, की कहलो जाके रही भावना जैसी प्रभु मूरत देखी तिन तैसी। हमरा घर में माँ गहिल के सेवा छै, आ बाहर में हम सब दिन हमर पूर्वजे हमर ददे लग से एहि मालिक के भगत गाबने एलै। हमर दादा अखनी वर्तमान में हमें बाप बेटा मिलिए के भगत गाबै छी। श्रोता बंधु, रातो पूछे रे बाबा नहीं एला। श्रोता सज्जन वृंद, जरूरी नहीं छै जे भरि दिन भगत गाबते तभे हेतै। एक घड़ी आधो घड़ी एके मिनट समय मिलले, एक मिनट ही भगवान के नाम जरूर लेना चाहिए बाबूजी। एक घड़ी आधो घड़ी आधो में पुनिया, तुलसी संगत साधु के हरि क्रोट अपराध। भगवान के नाम लेने से अगर बाबूजी कहनो गलती अहाँ से भेलै, जरूर उ क्षमा होइ छै। सेवक कहनो गलती क्या दै छै धर्म दरबार में या गहबरे में, जब मालिक के दर्शन है छै बाबूजी, कहलक सेवक से पूछो जे ई गलती करलकै है। कहलक सरकार नदान दिहे, क्षमा कए दियौ। जरूर छै कहनो सेवक बुरलेल किया नहि छै, जरूर छै ओकरा बाबूजी क्षमा करल जाइ छै। श्रोत सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब, श्रोता भगवान, कहल गेलै कि कर्म के गठरी लाद के जग में फिरे इंसान, जैसा करे वैसा भरे, यही विधि का विधान। कर्म की गठरी लाद के जग में फिरे इंसान, जैसा करे वैसा भरे, यही विधि का विधान। अगर खाद हम खुनबै तऽ दोसर कोई नहीं गिरते, पहले हमरे गिरे पड़ते। श्रोता बंधु,